कानके जाली फाटि गेल है, एके कान से सुनाई, ओहि दुआरे कनि कम सुनाई। की काम हबो कहू न? बेसी जोर से कहै छै ना देहातमे नहि भिड़ू, समझली ना? काम हबा की से पहिने कहू। कहली कथी? हाँ। अहाँ अपन कॉपी दू ना। अहाँ ला नहि हबा से? हम एबसेंट छलियै ना ओहि बीच में। हाँ, तऽ अहाँ अपन कहो से खोजि लेब। कहली ना देहमे टच नहि करू, तऽ नहि सुनै छी अहाँ। देह में भीड़ लेली तऽ कथी भऽ गेल? बहुते बात भऽ गेलै। अहाँके जे चाही से दोसर ठिया से खोजि लेब, हमरा लए नहि है, समझली ना? दऽ दू ना, कह दू ना इतनी जोर से कान के जाली अगर फाटि जाए। भुला भैया, 2 दिन के लागी घूमऽ गेल छल, केना मन लगला? ए तऽ मन लगलो। आब तऽ बात अगाड़ी बढ़ि गेल होता, बात अगाड़ी बढ़ि गेलो। आब तऽ ओकरा देखने बिना तोरा नहि मन लगैत होता आ तोरा देखने बिना ठसके दीदीके नहि मन लगैत होता। केना ठीके बात कहै छियै ने? ठीके बात कहै छियै। आरो कुछो पूछऽके हौ? हम कथी पुछबऽ, तोरा आरके तऽ ओतऽ केओ रोकू टोकू वाला नहि छल, तऽ कह ने अपन प्रेम कहानी। ए तऽ प्रेम कहानी सुनबै हमर? आँय? हाँ तऽ सुनाबऽ ने हो भैया, कथी सब भेलो। सुनबही? प्रेम कहानी में एगो लड़का रही है। हाँ तऽ लड़का माने तू भेल। हाँ, आ प्रेम कहानी में एगो लड़कियो रही है। ऊ तऽ ठसकी दीदी रही है। आ एगो ई रही है, बुझले ना? अभी से जे टोका के कोशिश केले तो गर्दन तोड़ देबो आ ओकर नाम ले ले हमरा ला, तो समझले ना? आ जब भी तभी जे रहे छै रोक टोक करैत हमरा रास्ता में, अभी तो एके चमेटा मारलू, सीधा हम टांग तोड़ देबो। जा। कभियो बढ़िया बोली पूछलक है नहीं ओकरे बारे में कि हमरे बारे में कि बम बमे बारे में पूछित रहत। अभी जे जे हमरा रोक टोक कैले ना, कह दी छु हम, कह दी छु चल जो। आयो मारने ना ठसकी दीदी। भाग जो न त कह दी छु हम मचक फाड़ देबो हम। पर फुटा के मारने चले ते पे ओते पीत लड़ल है। केना छै बेटा, केना छै गे बौआ? ओ हम ठीके छियै। हाँ, उदास बुझाइ छै गे। हे, कथी भेलौ? तऽ उदास नहि रहू। कथी भेलौ अब बोले न। ओ कोरही बाधै जे पर घीच देलक। कोन कोरही बा? भुल्ला भैया। ए चलि एलियै बुझाइ पिकनिक से ना? हाँ चलि एलियै, हम गेलियै बात खबर करऽ लागी। हाँ। आ मारि देलक। कैला? सुन न, मारि देलको कैला? हो बात पूछ लेतै लागिन तऽ। कथी पूछि देलियै जे? उहे बात गेल छलै टूर पर, तऽ हम कहलियै प्रेम कहानी होते अगाड़ी बढ़ल नहि, तऽ उहे बात पूछले तऽ कोरही बात धैले थप्पड़ घीच देलक। ए तऽ मारलको तोरा? हमरा बुझाइया। हाँ बोल ल, बोल ल, बोल बोल ना। आइ हो हमरा मारलकै आ तू खुश होइ छ नहि हो? ये बाबा, हम सब कर से कलकत्ता बुझली आ 10 से दिल्ली बुझी छी। तोरा जब मरलको न तो कुछ न कुछ वैचार के पिकनिक में होते खटपट भेल। खटपट भेल? आइ हो तू केना बुझि गेल ह? हम ही न बुझ गेल। तोरा भुल्ला कथी कहलको से कह। कथी कहतै? कहै छलै ओकरा बारे में हमरा नहि पूछ। तब तू न बुझली, हम बुझि गेली। पिकनिक में होते ओकरा सबके कथू लफड़ा भेल। अब कथी भेल है से तो तोरे पता लगावे पड़तो न गे बउआ। हाँ लगेबी पता हम। ए, आब लाठी लऽ कऽ नहि घूमै छ? तोरा कहलियो सर के बेटी हमरा जे छै पीत लल से खल्ला हमरा देबो। कहलियो कि मौध आनि दिए हमरा, तऽ यहाँ से तू मौध लै ले। अपने तऽ हम लायल रहियै कुआ निहटि गेलै बुझले। आब हमरा शिलाजीत लाबे पड़त। डॉक्टर कहलकै शिलाजीत कहीं एको महीना खा लेली अहाँ दूध में मिला के, हाथी एते ताकत देह में चलि आयत, सबके डेगाबै आ ठसके के तोहर आंटी बनाबै। हाँ बनै है। आ कहलियो आइ ओहने जाइ छ काका? काम करना पहिले, पहिले ओकरा दुनू में कथी खटपट भेलियै से पता लगो ना। तऽ तोरा देबू ने हम खाय पिए लागी। हम के दारी छी दोसरे बुद्धि हम सीख ले हो सके कहीं तोरा साइकिल ले कीन देलियो। नहीं कोनो बात, रुक जेबे किन दिहा के। कथी भेलै ओकरा दुनू के बीच में? हाँ। समाचार हमरा लग पहुंच जाए के चाही। होते काका, काका। हाँ बेटा। खुशी रह। होते काका, बाय बाय। जा बिसारिया ना हमर काम। नहीं बिसरबै। न तऽ सुलहो अबै छै हमरा के बाबा। ठसकी ये, ठसकी, ठसकी ये, ठसकी, ठसकी ये। हाँ ये तो जी। आ ये भूख नहीं लगल या कोन सोच में डूबल छियै? का कोनो सोच में, ओने हम बेसुरता भऽ गेल छलियै हम। कथी के बेसुरता भऽ गेलियै? कि टूर पर गेलियै तऽ कोनो छोरा पसंद चलि आयल? कथी भौजी जे से बजै छियै, छोरा तोरा के नाम नहीं लू हमरा लग। तऽ कथी के बेसुरता भऽ गेलो सौतीन? आँय, भूख प्यास नहीं लगी तोरा? हाँ, हमरा नहीं है भूख प्यास लागल, जाओ अहे खाएब, हम नहीं खेबै। आ ये हम मजाक केलियै। कथी भेल यऽ? कुछो भेलै यऽ? कहू ने, कुछो भेल? कहली ना नहीं खाए, नहीं भूख प्यास लागल हमरा। ये चलू ना, नहीं भूख लागल है, कमे खा ले, बेसी नहीं। भौजी चुटी कैसे समझ में नहीं आवे हबे। तो दिमाग खराब है, ऊपर से और दिमाग खराब करे। भूख ने प्यास लगे है तो हम कथी करिए, हमरा नहीं लगे है ना। ई सामान तऽ पठा देलकै, लेकिन ओहि साइड के सामान कहाँ पठौलकै? फेर से फोन करे पड़तै। ये कोनो काम करै छै? कहू ने, खाना नहि बनलै अभी तक? बनि गेल है। बनि गेलै ए तऽ खाना जब बनि गेल है तऽ कैला ओना मुरझायल छै? आँय, की कहब, चलू खाय लए। ये देखियो ना, ठसकी के कहले कि चलू खा लेब खाना। हाँ। तू हमरा को झरे के बजे है, मजाको कैली तो मजाको को मूड में नहीं, केना ने केना दुन। अहाँ कनि बेसिए मजाक कऽ दैत रहै छियै, ओकरा गारि तारि पढ़ि दैत रहै छियै। ओकरा गारि पढ़ऽ के आदत नहि है के तऽ अहाँके कनि गाइड खराब नहीं यऽ। पढ़लिए, खाली सौतीन कह। तीन कहलिए। ये बात छोड़ू ने, ओकरा जाके कहियो न खैतै नहीं खाई हो, हमरा पर केना ने केना झरक के बजै छलियै। हाँ तऽ आब झरक के बोलबे करत। चलू, हम कहै छी केला नहीं खाएके। कहाँ ई गेल आ और ओकरा परेशान कर देलक गारि तारि पढ़ि तऽ कऽ। हम कहाँ कुछो कहले, खाली कहले कि चलू ने। नहीं कुछो कहलिए से अखनी कहबे करते हमरा ने। हो गेलै छोरा पटली से कहली तऽ। ठसके गए। हाँ भैया। कथी भेलौ तोरा? केला नहि कहै छी खेबै? भैया, भूख नहीं छलै, ओहि लागे कहली नहीं खेबै। भूख नहि हो कि कुछो कहलको से बात कह। नहीं हो भैया, नहीं कुछो कोई हमरा कहलकै। केकरो और के बात नहि कहै छियौ। ई भौजाई कुछो कहलको आ? हाँ, ये हम कुछो कहलिए तऽ कहियौ ने, सौतीन भाई कुछो कहलिए? भौजी, अहाँ हमरा कते कहबै? नहीं भैया, भौजी नहीं तऽ कुछो ठीक है। कहलकै। जब नहि कुछो तोरा कहलको हाँ, तब तू कैला कहै छी नहि खेबै से बात कह तऽ। भैया, उ कथी कहै है। कथी कहै उ? कथी कहै? कथी भेलौ तोरा? कोन कोनो दिक्कत भेलौ तोरा? बम बम फेरो एलियै घुमि कऽ तऽ कुछो कहलको आ तऽ कह, हमरा तऽ छुपो नहि फेरो। नहीं भैया, बम बम नहीं कुछो कहलकै। तब जब नहि कुछो कहलको बम बमो नहि, तब तोरा कथी के दिक्कत हो भेलौ? हैं, चल खाय ले। कुछो आँखि दऽ देख लेलिए। देखिए देखिए फेर। तो आँख आँख कथी देखते? आँख कथी देखते? नहीं तऽ ते खातिर ओना करे है, क्या नहीं गेली। भौजी, फेर उ कहि दै छै जे से नहीं बात। ओ ई कुछो नहीं कहलको सही में। ओ भैया, अब ते मात्र भौजी गारि पढ़ि देलकै हमरा, ओहि लागे पीत लहरि गेल। देखी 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 सौतीन का एकरा दी मजाको कर लेलिए। मुंह दाबि देबो तोरा हम। ठीक है सौतीन। फेर कल्ला फाड़ि देबै हम। हम कथी ने कहि। ओ नहि गरियबे हे आ ई फटर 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 करे। हम कथी कहलिए? कुछो नहीं कहलिए, खाली कहलिए छोरा पटा। भऽ गेल, चल चल बहन, चल खाय ले। हमरे गलती है, नहीं कहबे कुछ, हमरे बात से दिक लगे है ना क्या, तो नहीं कहब कुछ। ओकरा मजाक नहि होइ है कर तऽ नहि होइ करत तऽ अहाँ कैला करबै मजाक? हाँ, भेले नहीं कर। गेले गेले कि नहि कहलियै हम तऽ गेले कि नहि खाय ले? हम कह अहाँके कहल कैला नहीं करत, अहाँके तऽ बहुत। ओए, कथी बजलियै कथी? कथी भेलौ? नहि कथी भेलै। उदास बुझाइ छै। हम नहि बुझाइ छी उदास। न तू छे उदास, चेहरा पर ओहने बुझा रहल हो, आँखि सब धँसि गेल हो, करिया हो गेल। नहि छी उदास के बाद कहियो तोरा हम। देखियो हे यार नहि दिमाग चाट न। दागी सब पड़ल हो रे, हम कहै छियौ ने छे उदास, कुछ न कुछ तऽ भेलो अबला। देख हमरा से न छुपो। नहीं सा तू हमर के छै आय से हम तोरा से कोनो बात छुपाबो चाहे नहीं छुपाबो, जे अपन काम करै छी से कर। हम छी अपन टेंशन में तऽ हमरा रह दे, अपन काम कर के जो। ए टेंशन में छे तब एना हो गेल छे। सुन न भाई, तोरा हम देख गाँव के छे न अपन समझ के हम तोरा रहे छु बच्चा बेचा, बुझलिए? तू कितनो दुश्मनी कर ले, हम तोरा बारे में बुरा न सोचे। तू तो जनबे करी छी कते खतरनाक आदमी सब है, उ सब रहबे करे। तू बोला लेलक घरे, चलो होय अभी तक हमरा चलो होय। आ वही बात के तोरो पर पीत लहरल हबा हमरा। हम सोचैत रहियै ठीक होबे ने तो सोचे गर्दन में के नट्टी घींच के काटि के फेंक देबै, लेकिन बुझि गेली हम मारि पीट कऽ के फायदा न है, बुझली? सुन न पर ओकरा सबके चक्कर में, ओकरा बदला हम लेबी तोहर, बुझले? आब तोरा जे चक्कर में फंसबे छौ न, न फंस न तऽ काल्हि भेलै सार तोरो उहे हाल होतो। जब हम अपना बोतल में उतारबी ओकरा तऽ तो अपनो बदला लेली आ हम अपनो बदला ले लेब। हम केला बदला लेब? ओ हमरा कथी केलकै से हम बदला लेब? तोरा कुछ न कुछ कैले होतो। पकनिक गेल रहले न, पकनिक तो सब पकनिक नहीं कर गेल छलियै, टूर पर गेल छलियै हम। तऽ टूर पर कथू न कथू तोरा कलको तब न उदास छे तू। देख बम बम तोरा हम हाथ जोड़ के कहै छियौ, तू ऐसे चलि जो, हमरा नहीं दे टॉर्चर। देख तू न पीतो, हम कथी कहै छियौ से सुन हमर बात। भले तू पढ़े लिखे में तेज छे, कलेक्टर बनबे अलग बात, लेकिन ई प्यार मोहब्बत के नॉलेज न हो तोरा। हमरा हिसाब से हमरा चक्कर में लाबे दे, ओकरा केहनो ब्लैकमेल क के पटबै छी, तू खाली मिल जो हमरा जोड़ा, आ तब हम साले ओकरा हम न तारा देखा देली दिन में, आ तू जे कहबे से मान। हमरा कुछ नहीं चाहिए, आ तोरा जे करत से कर जो, हमरा ओहि में शामिल नहीं कर, बुझले नहीं? भरि टोला में अपनो बदनाम हबा, हमरो बदनाम कर चाही हबा। एहि सार के मन में से अभी तक ओकर फोटो न उड़ले, उदासो है तैयो न कुछ कहे चाहे छी आ न करे चाहे छी, लेकिन छोड़बू कहाँ रे सार रे, अभी तो हम दाना डालि रहल छी, जहिया फँसि गेले जब बचे केकरो छोड़बू हम केकरो। आउ जेबै दोकान? है हम कहले जेबै दोकान। कैले आबै छी पछा पछा? हाँ ये दोकाने जेबै हमहूँ। कखन तो कहे हम कैले जाब दोकान, आप कहै छी हम दोकाने जाब, कथी लिए के अहाँके दोकान है? शैम्पू। ए तऽ शैम्पू लै लए जेबै अपना दोकान पर? अपना दोकान पर नहि जेबै, एहि दोकान पर जेबै चौक वाला पर। अगले महीना तऽ एक पैकेट शैम्पू रही निकालि लेने हैं। तऽ आधा पैकेट हमर, आधा पैकेट ठसकी लेने छल। मतलब सठि गेल? सठि गेल। ठीक है, एने सठाउ। शैम्पू माथामे लगबै छियै कि घोरि कऽ सीधे पी लै छियै? पागल भऽ गेल छियै, पिए वाला चीज है। अब हम किया नहि गेली, पिए वाला है कि नहि है पिए वाला, पियो लैत होब से कोनो गारंटी है? लेट होइए, हम जाइ छी दोकान पर। ये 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 सुनू ने, एगो बातो करे के छलियै। आब कोन बात करे के? पड़ि गेल। देखियौ ने ठसकी तऽ कहि देलक जे बोलो भौजी हमरा बात कहि देलक ताहि खातिर थिए, लेकिन ओकरा हम ध्यान देलियै तऽ हमरा लगे कोनो ने कोनो बात तऽ भेल है जैसे ओकरा दुख लागल है, बुझलियै? 24 घंटा सोचैत रहै है। सोचैत रहै? हाँ। ध्यान दै छी अहाँ ओकर एजे है अखनी, कखन तो एकदम अपने मने खुश रहतै, कखन तो एकदम दुखी भऽ जेतै, ओकरा सबके एजे ध्यान दै छियै, कुछो ने कुछो बात है ओहिसँ दुख लागल है। अहाँके इएह चालि बेसी सोचै छी अहाँ। इएह चालि हमरा नहि नीक लगैत है। कखन काल कहैत रहै छै से छोटका छोटका बात पर ध्यान दिअ पड़ै है, नहि अखनी एते बड़का बात हम कहै छी तऽ अहाँके ध्यान नहि है। अहाँ नहि दियौ ध्यान, ओ बात ध्यान देबै हम। अहाँ? हाँ। अहाँ घरमे नहि रहै छी, अहाँ ध्यान दऽ देबै। अहाँ कोन तरीकासँ सोचबै से अहाँके था है? ए ओहि एज में कथी कथी परिवर्तन होइ है से बात बुझै छियै, पढ़ने छियै? तऽ मतलब हम साथमे मन पड़े छियै, एको थर हमरा भेंट नहि भेल है नहि। ठीक है, नहि करू विश्वास। हाँ, तऽ कथी लए हम विश्वास करू? अहाँके लगैए कथी कि हमर बहिन लव सबके चक्करमे पड़ल है? हम से बात तऽ नहि कहि तऽ देली। कथी बात है तऽ? कोनो बात एहन है जे टूर पर भेलै। हाँ तऽ है ओहन बात तऽ पुछियौ, हमरा लेट होइए अखन। हाँ तऽ जाउ ने, तऽ लेट होइए। हाँ तऽ जाइ छी, आ बहुत जाइ छियै तऽ कनि की भेलै नहि भेलै से साथी जीका रहब तऽ एनी टाइम गारि पढ़ि कऽ कहबै तऽ कोनो बात अपन दिल के हमरा केना की कहब? था सौ दिन के से ओतऽ से ओकरा की कहै छै आनि लगल है, कथी भेलै नहि भेलै आ ई से बात है सौतीन ने। सौतीन वाला जे लबज है ने से आइ दिनसँ जे सरिया कऽ हम जे सुनली ने तऽ ई सुइया लऽ कऽ नहि सियब, ओ जे झुल्ली बोरा सुइ सिए है माल जालके झोल टाँगै लए ताहि लऽ कऽ मुँह सी देब, सेहो बात बुझि राखू। परिवारके सामने हमरा कैले सौतीन के हा जाइ है, लेकिन भेलै कथी? ठीके है, शैम्पू लऽ कऽ अबै छी तकर बाद पुछबै। आइ अकेले अकेले जाइ है। कहाँ है? ट्यूशन पढ़ऽ नहि जेतै के? एते देर तक हमर वेटिंग करै छलै, आइ नहि है। कते देर रुकि के देखै छियै अइतै। ई छोरी एला कथी करै है? ठसकी दीदी, केकर इंतजार करै छी? आँय, कह न, केकर इंतजार करै छियै? आइ गे, हम केकर इंतजार करबै? बोला जरे, हम ट्यूशन पढ़ऽ जाइ छी तऽ ओकर इंतजार करै छी, आरो कुछो? इंतजार करै छै नहि तऽ नहियो करबै तैयो होतौ। ए, हमरा कथी करे के आ नहि करे के तू कहबी हमरा? आँय, एहि दुआरे कहै छियौ कि इंतजार नहि कर। भुला भैया गेलो पढ़ऽ? चलि गेलै। हँ, चलि गेलो। चलि गेलै तऽ आब हमहूँ जाइ छी, कथी करू? गे रुक ना, एगो बात पूछऽके छलै। पिकनिक पर तऽ कुछो भेल होतो, ताहि लागी भुला भैया तोरा से नाराज हो। कह न, कथी भेल हो? हे, ज्यादा दिमाग नहि चाट, बुझले ने? ऑलरेडी हमर दिमाग खराब भऽ गेल और दिमाग चटै छै। कुछो भेल नहि भेल हम तोरा कैला कहि दू के? तो हमर रिश्तेदार छै ये खानदान के छै? नहि छियौ, कहि देना गे दीदी, झगड़ा भेल, झगड़ा झगड़ा भेल। भुला तोरे साई है, तुझे भुला से पूछ ली है, बुझले ने? झगड़ा भेलै कि नहि झगड़ा भेलै? गे, हमर साई नहि, तोरे साई होतो। भुला हमर कथी के साई होत? भुला तऽ हमर भाय, तू छै साई बनबऽ पर लागल।